दक्षिण केन्द्रीय टेक्सास हंट्रे प्रबल वर्षा जोगु हठात बन्या परिस्थिति उपजिछि। शनिवार गुआडालूप नदीकूल एक समर कैंप्रु 27 जन झील निखोज थिबा खबर सामना को आसिछि। पुलिस अधिकारी उद्धारकारी दल संधान जारी रखिछन्ति। भीषण बन्यारे 15 जन शिशुंक समेत पाखापाखि 43 जनकर मृत्यु होइछि। किछि स्थानीय बासिंदा याकु राज्यर सांप्रतिक इतिहासर सबुठु बड़ प्राकृतिक विपर्यय बोली कहिसन्ति। रिपोर्ट अनुसार एही विपर्यय जोगु 850 जनଙ୍କୁ स्थानांतर करा जायछि, जेउथिरे 8 जन आहत अछन्ति। एक सामाजिक सम्मेलन रे केर काउंटिंग शेरिफ लारी लिथा बन्यारे प्राण हराइथिबा लोकंक संख्या स्पष्ट करिसन्ति। से कहिसन्ति, आमे केर काउंटी रे पाखापाखि 43 मृतदेह उद्धार करिछु। मृतकंक मध्यरे 28 जन वयस्क एवं 15 जन शिशु अछन्ति। शुक्रवार अर्थात 4 जुलाई रे मूसळधारारे वर्षा हेबा फଳରେ गुआडालूप नदीर जलस्तर हठात वृद्धि पाइथिला। देखु देखु मात्र 45 मिनिट मध्यरे नदी पानी प्राय 26 फुट उच्चरे पहुंचीथिला। फଳରେ अनेक क्याबिन, कार एवं किछि घर संपूर्ण भासी जाइथिला। सबुठारु अधिक क्षतिग्रस्त स्थानगुड़िक मध्यरे थिला मिस्टिक कैंप। गुआडालूप नदी कूଳରେ थिबा ही ख्रिस्टियान समर कैंप प्राय 750 जन झीलଙ୍କୁ आवास देथिला। शेरिफ लेथांको कहबा अनुसार समर कैंप रे थिबा 27 जन झीलଙ୍କର पत्ता मिलुनी। अमेरिकीय गणमाध्यम रिपोर्ट अनुसार निखोज झीलମାନଙ୍କ मध्यरु 4 जनकर मृत्यु घटिछि। एएफपी सहित आलोचना रे निखोज झीलମାନଙ୍କ मध्यरु जनक बापा माइकेल कहिसन्ति जे से तांकर 8 वर्षर झीलକୁ खोजिबा पई शनिवार सकाळे ऑस्टिन रु गाड़ी चलाई आसिथिले। माइकेल कहिसन्ति, मु ऑस्टिन रे थिली एवं गतकाली सकाळे गाड़ी चलाई एठाको आसिथिली। मु 8 वर्षर झीलକୁ मु फेरी पाइबी बोली आशा रखिछि। वर्ष वर्ष धरी टेक्सास रे बन्या आसुछि, किंतु एते बड़ अघटन होई नै बोली स्थानीय चर्च रे काम करुथबा केरविल बासिंदा सोइला रेना कहिसन्ति। मिस्टिक ठारू मात्र 1 माइल तळकु थिबा हार्ट वोदी हिल्स कैंप रे मध्ये एक दुखद घटना घटिछि। उद्धार होइतिबा मृतकंक मध्यरे ही कैंप रो निर्देशक जेन रागस्टेल को मृतदेह थिबा जणा पड़िछि। ब्यूरो रिपोर्ट, दिनलिपि लाइव। दिनलिपि लाइव को एबे ही लाइक, शेयर, सब्सक्राइब करंतु।